जीवनके अति महत्वपूर्ण विषय सभमेसँ स्वास्थ्य सभसँ ऊपर कतहु ने कतहु रहैत अछि। स्वास्थ्य सेवा यदि बढ़िआँ भेटलापर आम जनताके जीवन सुखद रहै छै। संघीयता अयलाके बाद स्वास्थ्य खास कऽ कऽ स्थानीय सरकारके माथातमे आबि चुकल छै। स्वास्थ्य सेवामे आम जनताके पहुँच केना कऽ कऽ बढ़ायल जेतै, गुणस्तरीय स्वास्थ्य सेवा केना कऽ कऽ देल जेतै, एहिमे प्रदेश सरकार आ स्थानीय सरकार की की कऽ सकैए, एहि बेरक जनमंच हंसपुर नगरपालिका वार्ड 2 बकचौरासँ। जनमंचमे अमित ठाकुरक नमस्कार। बहुआयामिक गरीबीके हिसाबसँ प्रदेश नम्बर 2 देश भरिमे कर्णाली प्रदेशसँ मात्र पाछा रहैत दोसर स्थानमे अछि। जँ यदि मानव सूचकांक विकासके हिसाबसँ बात करी तऽ सबसँ पाछा रहल अछि सातो प्रदेशमे। मानव सूचकांकके एकटा महत्वपूर्ण सूचकांक स्वास्थ्यमे प्रदेश नम्बर 2 मे केना कऽ कऽ विकास कयल जेतै, स्वास्थ्य सेवामे खास कऽ कऽ गरीब उत्पीड़नमे पड़ल आ सीमांतकृत वर्गके पहुँच केना कऽ कऽ सहज आ सुविधायुक्त हिसाबसँ बढ़ायल जेतै, एहिके लेल प्रदेश सरकार स्थानीय सरकार की कऽ रहल छै, एहि बेरक जनमंचमे हमसब इएह विषय पर बहस करऽ जा रहल छी। बहसके लेल हमरा सबके साथमे छथि प्रदेश नम्बर 2 के सामाजिक विकास मंत्री नवल किशोर शाह जी, तहिना हंसपुर नगरपालिका के उपमेयर रेणु झा जी आ महिला स्वास्थ्य स्वयंसेविका सुकुमारी देवी कापड़ जी। बहस के शुरुआत हम सबसे पहले स्वास्थ्य स्वयंसेविका जी से करऽ चाहब। सुकुमारी जी, की छै ग्रामीण क्षेत्र में की की समस्या छै स्वास्थ्य के क्षेत्र में? स्वास्थ्य के सेवा में बहुते कम है। जखन हेले पोस में एकोटा दवाई नहीं है, जहिया से हिनका सबके जे मतलब मेयरके जे प्रथा भेलैए तहिया से एकोटा दवाइके नामे नहि है हेल्पोसमे। नहि खोप अबै है, नहि बाल बेटा अबै है, नहि विटामिन अबै है, नहि अहाँके पोलियो अबै है, कोनो दवाइ अयबे नहि करै है। गाँव लेल ककरो जे कहऽ जाइ छी जनताके घर घर तऽ ओसब गारि पढ़ि कऽ छुटैए, बात कहै हबे, झगड़ा करैए, ई दवाइ दैए कोनो नहि झूठे अबैए कहऽ जाइ छी तऽ किछो हेल्पोसमे दवाइ नहि। तऽ एहिसँ सेवा बहुते कथी कम भेलै। आँय सेवा तऽ इएह बहुत कम भेलै। जनप्रतिनिधि भेला बाद हंसपुर नगरपालिकामे स्वास्थ्य क्षेत्रके लेल अहाँ सबके तरफसँ की की काज कयल गेल छै? सर, अखने हमर स्वयंसेविका कहलखिन हेँ 100% सत्य कहलखिन हेँ। जेना हमरा सबके बुझायल जितलाके बाद बाजबके मौका भेटल छै कि बाजि कऽ काज होइ छै कि, तहिना हम अपनो लगायत कहब, बाजैत मात्र छियै हमसभ, लेकिन स्वास्थ्य लगायत शिक्षा स्वास्थ्य एकदम खतम भऽ गेल छै। पहिले तऽ स्वास्थ्ये चाही, तकर बादे किछु हेतै। हमसभ किछु नहि कऽ सकल छी। स्वीकार कऽ रहल जी, हम स्वीकार कऽ रहल छी। मंत्री जी, प्रदेशके विषयमे शुरूमे पहिले अहाँके हिसाबसँ अवस्था बुझऽ चाहै छी। प्रदेशमे एखन कार्यभार सम्हारला बेसी दिन नहि भेलै, तैयो स्वास्थ्य अवस्था केहन देखै छी? समन्वयकारी संविधान तऽ बनेलकै, लेकिन एहिमे ई नहि सोचलै जे स्वास्थ्य जकाँ संवेदनशील विषय जे छै या शिक्षा जकाँ महत्वपूर्ण विषय जे छै ओकरा केना व्यवस्थापन कयल जाय। हम अपनेके कहै लेल चाहै छी जे एहि संविधानके अनुकूल जे छै अखन हमरा सबके सामाजिक विकास मंत्रालयमे अपने कहलियै जे शिक्षा मंत्री जे स्वास्थ्य मंत्रीके रूपमे सेहो आयल छी, लेकिन स्वास्थ्य मंत्री कथीके हमर सबके अधिकार कते? हमरा सबके अधिकार लहान अस्पताल, सिरहा अस्पताल, जनकपुर अस्पताल, महोत्तरी अस्पताल, अपनेके की कहै छै रंगेली मलंगवा अस्पताल, गौर अस्पताल आओर की कहै छै कलैया अस्पताल, 7टा अस्पतालके अलावा तऽ वीरगंज हॉस्पिटल आओर राजविराज हॉस्पिटल जे छै केंद्र सरकार अपना हाथमे लऽ लेलकै। आब प्रदेश सरकारके 7टा अस्पताल छै। आब कहू कि ई पालिकावला जे समस्या छै ओ डायरेक्ट अहाँके संघसँ देखै छै, संघे एतऽ डॉक्टर भेजै छै, संघे एकरा जे छै से की कहै छै बजट भेजै छै, पालिकामे बजट भेजै छै, ओ अपना अनुकूल करै छै। आओर हमरा सब लग जाइ छै पालिकाके लोग, जनता जे छै कहै छै कि अहाँ सामाजिक विकास मंत्री छियै, स्वास्थ्य मंत्री छियै, अहाँ की कऽ सकै छियै? वास्तवमे हम एम बी बी एस डॉक्टरके बहाल करै छियै, अस्पतालमे एम बी बी एस डॉक्टरके बहाल तऽ हम करै छियै, लेकिन हेल्थ सेंटरमे, हेल्थ पोस्टमे, पी एस सी मे ओ हेबऽके बहाली हम नहि करि सकै छियै। ठीक छै, फेरसँ अपने तरफ एबे करबै। एखन आब सहभागीमे आबऽ चाहै छी आ सहभागीसँ शुरुआतमे प्रश्नसँ बेसी अनुभव लेबऽ चाहब जे स्वास्थ्य सेवा लेबऽके लेल कतेक समस्या होइए या ठीक छै स्वास्थ्य सेवा, केहन अनुभव अइ अहाँ सब, पहिले अनुभव बुझऽ चाहब। कोनो 2-3 जना सहभागी अपन अनुभव सुना देथिन। हमर नाम धर्मेंद्र सहनी भेल। स्वास्थ्य चौकीमे बहुत एम्बुलेंस नहि छै, राति बिराति कोनो डिलीवरी होइ छै, किछो प्रॉब्लम भेल तऽ एम्बुलेंसके जनकपुरसँ फोन केली तऽ 2 घण्टा या 1 घण्टा फोनेमे चाहे किछोमे 2 घण्टा लेट भऽ गेल। अगर बेसी इमरजेंसी रहल तऽ दिक्कत होइ छै। तकर बादमे स्वास्थ्य चौकीमे डॉक्टर नहि छै, एहिए दवाइ नहि मिलै छै। एहन एहन कठिनाइ सब बहुत भोगऽ पड़ि रहल छै। स्वास्थ्य चौकी छै एकर अभी देखियौ वाल बाँकी है, एहिमे बेड नहि है, इएह सब कठिनाइ भऽ रहल छै। धन्यवाद। हमर नाम छै सोहगिया देवी, 2 नम्बर छतरेने घर है, ओहि 4 नम्बर छलै पहिने। तकर बादमे हेल पोसने कथू नहि छै, सेवको सुनके झोरा उरा नेने छै, कथू नहि, पोलियो अबै छै नहि, विटामिन अबै छै नहि, सुइया पड़ै छै कोनो अथी नहि। आ दवाइ रहतै तब ने करतै। आ तकरा बादमे हम सुन जाइ छियै नहि किछु छै हाथे अपना वाटने ओकरा सुनके शिक्षा दिअ से अहाँ सुन बढ़िआँसँ बौआ सुनके रखियौ, बौआ सुनके खियैयौ, भुइयाँ नहि लड़ैयौ, हाथ गोर धो कऽ खियैयौ सफा कऽ कऽ। ओ सुन कहै अहाँ सुनबै छी झूठे बात करऽ, दवाइ नहि दै हइ, एना नहि दै हइ। से जनता सब की कहै छथि? जनता सुन हमरा सुनके झगड़ा करै छै, बोलू अबै छी झूठेके, बोलू बोलू बुल कह सिखबऽ, बोलू नहि जाइ छी हेल्प पोस्ट तऽ दवाइ नहि छै, तऽ हम कहबै दवाइ नहि छै तऽ कथी करियै। ओकरा सुनके दवाइ रहतै तब ने देतै। हमरा सुनके झोरा नेने छै तहियासँ ई मेयर भेल यऽ तहियासँ हमरा सुनके किछुके सुविधा नहि देलकै। ओ अथी मंत्री साहब आयल रहै कटपुलाने तऽ हमरा सुनके कहलकै मङ्गनी नहि खटै हइ, हे सबका सुन, हुनका सुनके बोलू किछु चाही बोलू, बहुते काम करै छै ओकरा सुनके बच्चा सुन जियै छै, वएह सुन बोलू वाटने घुमै छै तऽ बच्चा सुनके गर्भवती सुनके सेवा करै छै। ओहिने हमरा सुनके पैसा एम की देलकै यऽ तऽ हमरा सुनके भत्ता दे अथी भत्ता तऽ नहि दै छै, नाश्ताके व्यवस्था छै तहुने से ढौआ 2 दिना 1 दिनके तालीम केलियै ओहो नहि देलकै। तकर बादमे हमरा सुनके प्राइज मिलै छै 3000 सेहो नहि देलकै, सब काटि खोँटि कऽ 1500 रुपैआ देलकै। नमस्कार करी। धन्यवाद। उपमेयर जी तरफ आब चाहब। उपमेयर जी, समस्या सब छै, स्वास्थ्य तऽ आब स्थानीय सरकारमे एलैए, कैला नहि दूर भऽ रहल छै ई समस्या सब? एहिमे हम 2 किसिमके प्रश्न राखऽ चाहब। एकटा तऽ हमर मंत्री महोदय कहिए देलखिन हँ माननीय जी जे हमरा सबके संविधानके वजहसँ अथवा बैगके वजहसँ जे पहाड़ी मधेसी छुटिया कऽ जे मधेशक बैग जे छै ओहिठमन किछु दवाइ आबऽमे कठिनाइ छै, किछु कर्मचारीके कठिनाइ छै। हमसब स्वयं अपनो नहि कर्मचारीके बहाल कऽ सकै छी, जहन मंत्रीजी नहि कऽ सकै छथिन तऽ मेयर उपमेयर कतऽसँ कऽ सकतै। लेकिन एकटा ई प्रश्न लऽ गेलहुँ। दोसर दिस हम जायब जे हमरा सभक जे बजट आयल छै स्वास्थ्य सम्बन्धी ओहूमे कनिक गैर अनियमता भऽ रहल छै। जेना आब देखियौ किछे दिन पहिले 10 लाखके कोटेशनपर दवाइ एलैए, जे समाजमे अहाँके ई हँसपुर नगरपालिकाके 9टा वार्डमे एकटा आयुर्वेदिक स्वास्थ्य चौकी छै, ओहिके लेल 5 लाखके कोटेशनपर दवाइ किनायल गेलै। आ एक अथी 8टा एलोपैथिक स्वास्थ्य चौकीके लेल 5 लाखके किनायल गेलै। स्वास्थ्यसँ जे विलम्ब करै छथिन, एकटा हमरा सबके एहिठाम महिला छथि, किछु दिन पहिले हुनका सबके 3-4 महीनासँ सेवा सुविधा वञ्चित कयल गेल छलै। ओ सब एलखिन, आन्दोलन केलखिन। आन्दोलन केलाके बाद हुनका सबके जे सेवा सुविधा रहनि से उपलब्ध भेलनि तलब सहित, किया तऽ ओ सरकार दऽ देने छै, स्थानीय सरकारके देबऽके जरूरी नहि छै। अनियमितता छै तऽ ओहो जिम्मेवारी तऽ अहीं सबके लेबऽ पड़तै, जनता तऽ अहीं सबके लऽ रहल छी। तेँ तऽ हम प्रत्यक्ष प्रसारणमे बाजि रहल छी ने ई बात। जब कतऽ हमरा सबके कमी भऽ रहल यऽ, हमसब अनियमितता कऽ रहल छी, ओकर अनुगमन स्वच्छ रूपसँ, जे कि जिला समन्वय समितिके अनुगमन आयल छलै ओहन नहि, जेना स्वच्छ रूपसँ प्रदेश सरकार हमरा सबके लग अखन उपस्थिति छथि, हुनका अनुगमन करबाक चाही। जे आब सहभागीके प्रश्न तरफ आबऽ चाहै छी। अनुभव आबि गेलै, जँ यदि कोनो प्रश्न होइ तीनू गोटेसँ तऽ अहाँ सब पूछि सकै छी, प्रश्न राखि सकै छी अहाँ सब। हमर नाम भेल कामेश्वर सिंह, हंसपुर नगरपालिका वार्ड नंबर 3, कटपुल्ला हमर घर भेल। हमर प्रश्न मंत्रीजी पर तरफ छथि। एहिसँ 7 महीना पहिले मंत्री जी कठपुल्ला हेल्थ पोस्टमे आयल रहथिन बर्फिंग सेंटरके उद्घाटन करे। उद्घाटनके क्रममे ओ कहलखिन कि बहुत जल्द से जल्द 15 दिनके भीतरमे बर्फिंग सेंटर अहाँके कठपुल्लामे स्थापना भऽ जायत। आब कतऽ कतऽ सुनि रहल छी कि ओ 15 बेडके से अस्पताल ओहि जगहसँ सड़ि कऽ पूर्व तरफ जा रहल है। ई सत्य है कि झूठ है से प्रश्न एक मंत्री जी से। जते हेल्थ पोस्ट सब छै नेपाल सरकारके नियममे छै कि 10 से 5 तक डॉक्टरके अस्पतालमे रहैके। अखनी भयानक बीमारी बुखार पेटझड़ीके समस्या गाँव गाँव चलि रहल छै। अस्पतालमे डॉक्टर 11:30 बजे अबै छै, 1 बजे चलि जाइ छै। बीमारी लऽ कऽ गेली तऽ ओहि जन दवा नहि रहै छै। कोनो प्राइवेट क्लिनिकमे एगो बीमारी बुखार लागल है यदि कोनो क्लिनिकमे जाउ तऽ ओकरा पानि चढ़बैमे सुइया दवाइ दैमे केना 1000-1500 रुपैआ जनताके लागि रहल छै। एहि प्रति मंत्रीजी से हमर आग्रह है कि ई वास्तविक की कारण है, एकर हमर प्रश्न मंत्री जी के तरफ। मंत्री जी जवाब। अपने के कहनाइ एकदम ठीक छै। बर्थिंग सेंटर के उद्घाटन के समय में निश्चित रूप से हम कहले छलियै, लेकिन ओहिके पश्चात जे हमरा सबके काठमांडूमे बैठक भेलै, ओहि बैठकके अनुसार जे छै से इएह बँटवारा जे कहलहुँ जेकि कार्यके बँटवारा जे छै प्रदेशके की अधिकार, तऽ प्रदेशके अधिकारमे हमरा सबके जनकपुर अंचल लगायत, अंचल तऽ आब रहलै नहि, जनकपुर अस्पताल लगायत जे छै 6टा अस्पताल आओर मने 7टा अस्पतालके अभिभारा मात्र हमरा सबके प्रदेश सरकारके अन्तर्गत अयलै। आओर अपनेके पहिले हम निवेदन कऽ चुकल छी जे PSC तक आओर 15 बेड तकके अस्पताल जे छै ओ कहल जाइ छै कि पालिका मने गाँव पालिका या नगर पालिका जे कहियौ ओहि पालिकाके अन्तर्गत छै, लेकिन एक्चुअलमे जे छै यदि ओकरा भीतरसँ विश्लेषण करबै तऽ ओ सम्पूर्ण अधिकार केन्द्रमे निहित छै। आओर हमरा आश्चर्य लागैए अखनी उपमेयरो जी कहलखिन कि 10 लाखके दवाइ कोटेशनसँ खरीदल गेलै, 5 लाख 5 लाख करिके खरीदल गेलै। आ एतऽ जनता द्वारा कहल जा रहल छै कि एको पैसाके दवाइ जे छै से नहि भेट रहल छै। दोसर बात जेना कोल्ड चेन वगैरह छै, जेना अपनेके पोलियो वगैरहके जे छै ई मने की कहै छै रुकैवला चेन नहि छै, ई बराबर चलैत रहैवला प्रक्रिया छै। जब रुकि गेलै तऽ ओ खतम भऽ गेलै। हमरा आश्चर्य लागि रहलै एहि गाँव पालिका या एहि नगर पालिकाके अन्तर्गत एहि अथीमे कि केना मने की कहै छै आ एहन एहन चीज जे जीवनदायिनी छै जकरा लेल ई पोलियो लेल अरबो खरबो रुपैआ विश्वमे खर्च भऽ रहल छै, एहि पालिकामे पोलियोके थोपा तक नहि एलै, तऽ ई एकटा वास्तवमे आश्चर्यके बात छै। चिकित्सक करऽ पड़तै स्वास्थ्य जेहन संवेदनशील विषयमे आब जनशक्तिए नहि रहतै। जी तऽ ठाकुर जी, तऽ हम अपनेके पहिले कहलहुँ कि तकर जवाबदेह हमसब नहि छियै, प्रदेश सरकार नहि छियै। प्रदेश सरकार पर नहि, प्रदेश सरकार, हँ उपराग हमसब सुनै छियै, मने ब्लेम हमरा सबके लागै छै, लेकिन अधिकार जाबे तक नहि होइ छै ताबे तक कर्तव्यके कोनो अथी नहि होइ छै। तहिना खाली आ हमरा सबके तऽ बहुत बात एहन छै। आब जे जेना ई स्वास्थ्य से हटिके हम अपनेके कहै लेल थोड़े शिक्षोके सम्बन्धमे एहन दुर्व्यवस्था भेल छै शिक्षाके जेकि कहैसँ फाजुल छै। आब कहियौ 12 क्लास तकके कहै छै जते हाई इसकुल छै, उच्च हाई इसकुल छै, तऽ ओकर सम्पूर्ण लेखा जोखा तलब से लऽ के आ सम्पूर्ण अधिकार कहै छै पालिकाके छै, लेकिन हम नहि समझै छियै जे कि पालिकाके बहुत विशेष अधिकार नहि छै। कारण कि जहिना सिंह दरबारमे पाइ पठा दै छै आओर ई सब बाँटि दै छथिन, पालिकावला इसकुलके मास्टरके तलब दऽ दै छथिन, लेकिन इसकुलके मास्टरके प्रमोशन ई नहि कऽ सकै छथिन, डिमोशन नहि कऽ सकै छथिन, ट्रांसफर हिनका बसके बात नहि छै। ई सम्पूर्ण दायित्व जे छै से संघ लेले छै, प्रदेश सरकारके कोनो अधिकार नहि छै। तहिना स्वास्थ्यमे छै। बर्थिंग सेंटरके विषयमे स्वयंसेविका जी से बुझे चाहब, बर्थिंग सेंटर जेना जगह जगह खुलि रहल छै, प्रभावकारी कते छै, लोग ओतऽ पहुँचैत कते छथि, अहाँ सबके कतेक सहयोग लै छै या सुझाव लेबऽके लेल, बर्थिंग सेंटरके प्रभावकारिता कते छै? ओ सबके अखनी व्यवस्थे नहि है। कहाँ खुलल छथिन ओसभ? से के कनि बुझै चाहब, जखन सुतकेरीके अवस्था अबै छै या गर्भवती महिला सबके उपचारके लेल नगरपालिका भीतर कोनो सुविधा छै या डायरेक्ट जनकपुरे जाके बाध्यकारी अवस्था छै, एहि विषयमे कोनो एक गोटे सहभागी बजलाके बाद अन्य विषय। हम ध्रुव नारायण यादव, हमर हंसपुर नगरपालिका वार्ड नंबर 2 यहीं बकचौरामे घर। मंत्री जीसँ और उपमेयर जीसँ दुनू जीके संयुक्त क्वेश्चन करऽ चाहै छियै। बर्थिंग सेंटर महिला सब सुतकेरी प्रसूति होइके लागि कहाँ जाय पड़े? अहाँके हमरा सबके डायरेक्ट केकरो गाँवोमे भऽ गेल डायरेक्ट जनकपुर अंचल अस्पतालमे जाय पड़े। ओहू अंचल अस्पतालमे अपनेके जेकर लाठी तेकर भैंस, जेकर जे अप्रोच है ताहि अनुसारसँ सुविधा भेटै है। नमुखा जनता जे गरीब है, जकरा पहुँच नहि है, तेकर माय बहिन पुतोहु सब अहाँके कथी बुहारी सब छटपड़ा रहल रहै छै, लेकिन ओ स्टाफ नर्स आओर डॉक्टर सब कोनो केयर नहि करै। ओहिके मंत्री जी कहलखिन हँ जे हमरा सबके 7 गो अस्पताल है, ताहिमे अपनेके अंचल अस्पताल अछि। अंचल अस्पतालमे तऽ अपने स्वयं अपनेके पजरामे अछि, जे यऽ अहाँके मंत्रालय अछि, जे अहाँके संसद भवन अछि, ताहिके पजरामे अंचल अस्पताल अछि, ओहि ई अवस्था है। गाँवपालिका नगरपालिका संघीय सरकार, गाँवपालिकामे ऑलरेडी नगरपालिकामे पैसा दऽ देने छी कि अपने औषधि उपचार औषधि किनियौ, लेकिन आइ एहिए 7 गो 8 गो स्वास्थ्य चौकी है, औषधिके अभाव है। 1 लाखके अहाँ दवाइ पठा देबै तऽ मोटा मोटी अहाँके 1 लाख 1 महीना 2 महीना मजासँ चलतै। जनताके केना सेवा हेतै? ओ पैसा अपनेके आयल छै समय पर केना यूटिलाइज कऽ कऽ जनताके औषधि उपचार होतै? अपने पोलियो थोपा संवेदनशील अहाँके चीज अछि, लेकिन अहाँके समय पर ओहो जिनका अप्रोच छै जे अहाँके परिवार नियोजनमे जाकऽ जिला जन स्वास्थ्यमे जाकऽ अपनेके अपना बचबाके अपना बचियाके पोलियो थोपा लऽ लै छै, अहाँके इंजेक्शन सब लऽ लै छै। निमुखा जनताके अहाँके ओ अहाँके 14 हफ्तामे 10 हफ्तामे अहाँके कथी कहै हइ 6 हफ्तामे चाही अहाँके DPC, ओ नहि भेटै छै। लेकिन एगो आरो अपनेके क्वेश्चन छै मंत्री जीसँ कि राष्ट्रीय योजना आयोगसँ राष्ट्रीय स्वयंसेवक सेवासँ अहाँके स्वयंसेवक अहाँके न्यूनतम तलबमे हुनका सबके नियुक्ति कऽ कऽ पठबै छै। पहिले राष्ट्रीय योजना आयोग डायरेक्टे देखै छलै, आब प्रदेशके माथतमे दऽ देलकै, लेकिन ओहो सब अपनेके धनुषा जिला एहिपर 2 नंबर प्रदेशके राष्ट्रीय स्वयंसेवक सब अपनेके अखन तक लऽ तलब नहि पैलकै मंत्री जी, ओहो अपनेसँ हमरा सबके क्वेश्चन अछि। धन्यवाद। ई स्वास्थ्य चौकीके विषयमे पहिले स्वास्थ्य चौकीके इंचार्ज सेहो छथि हमरा सबके साथमे। दवाइके कमीके बात आबि रहल छै, बर्थिंग सेंटर के अभाव, डायरेक्ट जनकपुरे जाय पड़ै छै कोनो चीजमे, की अवस्था छै स्वास्थ्य चौकीके? हमर नाम जे रामदेव सहनी, एहिठामके हम हेल्थ असिस्टेंट, एहिठामके हेल्थ पोस्ट इंचार्ज सेहो छी, आ तकरा बादमे हम ओहिठामके स्थानीय वासी सेहो छी। एहि हंसपुर नगरपालिका वार्ड नंबर 2 मे सेहो हमर घर यऽ। तऽ एहिठाम स्वाभाविक छै, एहिठाम जे हइ से सहभागी सब स्वाभाविक छै एकटा मारमे छै, सेवा सुविधा हिनका सबके भेटक चाही। लेकिन एहिठाम जे कर्मचारी, हम एकटा स्थानीय सेहो आ कर्मचारीके हैसियतसँ जे हइ से सबतरि बजै छी कि हम 2टा मारमे छी। एहि दुआरे कि एकटा भेलै कि एहिठाम स्वाभाविक छै हम गाँवमे इच्छा रहए, स्वाभाविक छै विभिन्न समस्या सब आयल छै, जेना दवाइके आपूर्ति एकदम कम छै, नहि भेटै छै, स्वाभाविक ई सब छै गुनासो सब। लेकिन एहिमे जे हइ से एकटा बौद्धिक स्तरके विचारमे अगर आयल जाय तऽ हम सम्बन्धित निकाय जेना हम मंत्री साहेबसँ रिक्वेस्ट करबै कि एहिठाम स्वाभाविक कि सबसँ बड़का जेना भीतर जे एहिठामके जे औषधि आपूर्ति करतै, जे सेवा सुविधा जे हइ से उपलब्ध करेतै, नीति निर्देशन देतै, हुनके सब ओहि संस्था जे हमरा सबके स्थानीय निकाय पालिका छै ओहिमे आंतरिक द्वंद्व छै कि, तऽ ओ आंतरिक द्वंद्व जे है चौकी तक, स्वास्थ्य चौकी तक जे सेवा सुविधा पहुँचे नहि रहल छै, ताहिके बाद अहाँ सब देबऽ नहि सकि रहल छियै, या दवाइ अबै छै, सब चीज अबै छै, एतहिसँ गड़बड़ी भऽ रहल छै। जी नहि, एहिमे एना छै अपनेके, जेना अपनेके दवाइ जे है स्वाभाविक पर्याप्त मात्रामे जेना आबक चाही तेहन नहि छै कि जी नहि अबै छै, जेहन आबक चाही तेहन नहि अबै छै। लेकिन कहलखिन कि पोलियो थोपा वैक्सीनवला बात सब जे जेन्यून चीज सब जे छै से कतहु ने कतहु मिस जे है से अंडरस्टैंडिंग छै ओ छै। अच्छा, सब लग जे है, खोप एकदम पर्याप्त मात्रा में चलि रहल छै। जनप्रतिनिधि निर्वाचित भेला के बाद ई समस्या आबऽ लगलै या एहिसँ पहिले हो अहिना छलै? पहिले के तुलना में किछु सुधार भेल रहै, नगरपालिका से पालिका से किछु औषधि सब सप्लाई करैत रहै, निर्देशन समाज सबके दैत रहै, बहुत बढ़िआँ। लेकिन एहि बीचमे वएह कहल चाहलियै कि आंतरिक द्वंद्व छै किछु कि, तऽ ओहिमे जे है से ओहिके चलते जे है जेना कहलखिन कि किछु बजट सब छै तऽ ओहिके सही सदुपयोग नहि भऽ रहल छै। ठीक छै, धन्यवाद, धन्यवाद। उपमेयर जी तरफ आबऽ चाहब। उपमेयर जी, स्वास्थ्य चौकियो तक सामान नहि जा रहल छै, एहिमे तऽ आब सीधा आम जनता नगरपालिका पर आरोप लगेतै। कतऽ कमी कऽ रहल छी अहाँ सब? हुनकर बातमे बहुत किछु सत्यता छलनि हेँ आ जनता तक सेवा सुविधा सत्यके नहि। आ दबाइ हमरा सभक स्थानीय सरकार एकेटा मेयर साहब अपनाके बुझै छथिन, बाद बाँकी किनको नहि। रहि गेलै बात जे हमसभ सेवा सुविधा दऽ नहि सकै छियै, सेहो ध्रुव सत्य छै। आ हमरा नगरपालिका सक्षम नहि छै से कहऽ चाहै नहि छै सक्षम। आ जे आंतरिक द्वन्द्व कहलथि हे से अखन स्थानीय सरकारके, जेना हमरा मेयर साहबके दुएटा विकास छनि, एकटा ऑफिस लऽ कऽ भागि जायके आ एकटा रोड नाला, नाला नहि रोड मात्र बनाबी, वएह विकास छै। नहि तऽ स्वास्थ्य, शिक्षा आ कृषि हुनकर सोचेमे से हटि गेल छै। मंत्री जी, अहाँ तरफ से पुरुष सहभागीके जिज्ञासा आयल छलै जे अंचल अस्पतालमे सेहो पहुँचवलाके मात्र उपचार होइ छै, हमसब जेबो करै छी तऽ समस्या होइए। देखियौ, प्रदेश सरकारके मंत्री बनल हमरा सबके 18 महीना होइ छै और एतऽ जे छै जनकपुर अस्पतालके डॉक्टर साहब जमुना बाबू सेहो बैसल छै। 18 महीना पहिले निश्चित रूपसँ जनकपुर अंचल अस्पतालमे लोग जाय तऽ नाक बंद कऽ के जाय। हमरो सब जे प्रथम प्रथम गेल रहियै तऽ माथा भिना गेल छल, लेकिन ईमानदारी पूर्वक की छै खाली ब्लेम लगाबे से एकटा एक गिलास पानि रहै छै, ओहिमे आधा गिलास पानि छै तऽ देखेके नजरिया दुइटा छै। एक आदमी कहै छै कि नहि एहि गिलासमे आधा गिलास पानि छै, दोसर आदमी कहै छै नहि ई आधा गिलास खालिए छै। ओ खाली देखै छै, ओ पानि नहि देखै छै। ताहिसँ ओ 18 महीना पहिलेके जनकपुर अस्पताल और आइके जनकपुर अस्पतालमे निश्चित रूपसँ ई मेदांता तऽ नहि बनि गेलै, लेकिन मने आमूल परिवर्तन भेल छै। और हम अपने सबके साथ एकदम वाचा करै छियै कि 3 महीनाके अंदर ये जनकपुर अंचल अस्पतालके यदि अपने सब जेबै तऽ पहचानि नहि सकबै कि जनकपुर अंचल अस्पताल ई छै कि ई प्रदेशके अस्पताल बनि गेल छै। से 3 महीना, सिर्फ 3 महीनाके समय हम मांगि रहल छियै। अंचल अस्पताल के बात एलै तऽ जनकपुर अस्पताल के हमरा सबके साथ में निमित्त मेसू साहब डॉक्टर जामुन प्रसाद सिंह जी छथि, हुनका संगे सेहो कनिक बुझि लेबै, ताहिके बाद ई चर्चा आगाँ बढ़ेबे करब। पहिलेके सर कहबे केलखिन जे पहिलेके अंचल अस्पताल अखनमे बहुत परिवर्तन भेल छै, सर सफाइके मामलामे बहुते सुधार भेलैए। ई बर्थिंग सेंटर आ अंचल अस्पतालके बीचमे सम्बन्ध छै। बर्थिंग सेंटर सब काम इफेक्टिव नहि भेलाके कारणसँ अंचल अस्पताल पर कामके लोड बहुत ज्यादा छै। देखियौ, सरकारके सोच कथी है कि एक दिसन बेसिक हेल्थ कहै छै, एक दिसन स्पेशलाइज्ड हेल्थ कहै छै। तऽ बेसिक हेल्थ आ स्पेशलाइज्ड हेल्थमे मानि लिअ हम बेसिक हेल्थमे एकदम फेलियर भऽ रहल छियै तऽ स्पेशलाइज्ड सेंटर पर दबाव पड़लै। अगर हमर बर्थिंग सेंटर बढ़िआँसँ चलतै तऽ अंचल अस्पतालमे हम ओते लोड नहि रहितै। अपने जहाँ तक कहलियै 30 गो से 40 गो डिलीवरी पर डे होइ छै, 30 गो से 40 गो डिलीवरीमे सोर्से लगै तऽ बच्चा जन्मै से बात नहि। बच्चा तऽ अहाँके पीपरके गाछ तरमे भी जनमि सकै है आ गाँवमे भी जनमि सकै है, ओकरा कोइ रोकि नहि सकै है। आ ओहिमे ओकर प्रक्रियामे आब दर्द होइ छै, 18 घंटा दर्द होइ छै ने तऽ पब्लिकके लगैत रहै छै कि दर्द होइ छै तऽ दौड़ कऽ कोइ चलि आबै, लेकिन हमसब बुझै छी नॉर्मल दर्द है, एहिमे टेंशनके जरूरत नहि है। जे हमर साधन स्रोत छै, मानि लिअ हम 2टा 3टा नर्स लगबैके काम करै छियै तऽ ओ डिलीवरीके पेशेंटके इच्छा रहै छै कि हमरा 18 घंटा सङ्गे नर्स रहै, लेकिन ओ सम्भव नहि है। आ सोर्से लगतै तऽ डिलीवरी हेतै से बात नहि है। 10,000 डिलीवरी सालमे होइ छै, कहाँ 10,000के सोर्स लगै छै? हँ, कहै छै अपनेके बातो जेन्यून है, चीन जानमे डॉक्टर साहब हम चिन्है छी, हमरा देख दिअ, तऽ कोइ देख देलकै तऽ ओकरा एग्जाम्पल दऽ कऽ जे ओकरा चिन्हे जानके उपचार होइ छै से नहि। कोनो डॉक्टरके सोर्स लगेलासँ कोनो डॉक्टरके क्वालिटी सर्विस नहि होइ छै। हमरा लग दिनमे जनकपुर अस्पताल अपने रेफरल हॉस्पिटल छै, ओतऽ रेफर कऽ कऽ पठायल जाइ छै। ई बुझऽ चाहै छी जे स्वास्थ्य चौकीसँ रेफर भऽ कऽ अबै छथि, PCH सँ रेफर भऽ कऽ अबै छथि, या स्वयं हिसाबसँ गामोसँ डायरेक्ट अस्पताल आबऽके अवस्था छै? इएह तऽ प्रणाली नहि बनल है। अपनेके अगर रेफरल हॉस्पिटल रहितै तऽ हमसब सिर्फ रेफरल देखती, जेना एम्समे देखै छियै रेफरल हॉस्पिटल है, रेफर कागज मात्र देखै छियै। इहे प्रक्रिया जे भऽ जाउ ने तऽ आइ के आइ सर तऽ कहलखिन 3 महीना, आइ रेफरल पेशेंट मात्रे हमरा सब लए आबऽ लगै तऽ हम रातारात परिवर्तन कऽ देबै। लेकिन वही तऽ डायरेक्ट है, 99% पेशेंट डायरेक्ट अबै है, तऽ ओकरा रेफरल हॉस्पिटल केना कहबै अहाँ? कै लए डायरेक्ट अबै? कैला कि अहाँके बेसिक हेल्थ बढ़िआँसँ काम नहि कऽ रहल हेबै। आ जे कहलखिन तीनू समन्वयकारी निकाय जे केंद्र प्रदेश आ अथीके बीचमे स्वास्थ्यके बीचमे बड़का खाड़ल है, ओ खाड़ल जब तक न भरतै अहाँके ई गाली सुनतै प्रदेश सरकार आ हैंडल करतै स्वास्थ्य चौकीके केंद्र सरकार, तऽ ई तऽ बड़ा विचित्रके बात है ने, ई साँच बात है। आ दोसर चीज की है तऽ एकर डॉक्टर न जेतै नगरपालिकामे, डॉक्टर कभी भी कोनो भी कीमतमे नगरपालिकामे जाके खुशामद करऽ न जेतै कि हमरा ई दिअ। नगरपालिकाके आबऽ पड़तै डॉक्टर लग कि कथी करैके है डॉक्टर साहब, हमरा जनताके केला दुख हो रहलै, अहाँ करियौ। ए डॉक्टर तलबे खाइ लए नगरपालिकामे तऽ सारा प्रदेश देशमे इएह हालत है। डॉक्टर यदि खुशामद हमर तलब पठा दिअ, हमर तलब पठा, तलबेके लेल दौड़ऽ पड़ै छै तऽ केना होतै? गरीब आ उत्पीड़नमे पड़ल वर्गके लेल की सेवा सुविधा छै? सीमांकृत वर्गके लेल हम अपने सबके एकटा जानकारी की देबै, बहुत बढ़िआँ प्रोग्राम छै सरकारके सरकारी बीमा। सरकारी बीमा 2500 में 50,000 के छै, 3500 में 1 लाख बराबर के छै। अगर अपने सब ATM card नहि छै कि 3500 रुपया भरू आ 1 लाख रुपया लिअ। एहन सर्विस आइ तक हमरा नहि बुझाइए दुनियामे कतहु सक्सेसफुल रहै। अमेरिका सबमे, कनाडा सबमे है, लेकिन 40% कर होइए। जे आमदनी हवे अहाँके 40% सरकार लऽ लै तब दै सुविधा। एहिए तऽ अहाँके कर ओते नहि छै जनताके लेल, लेकिन अहाँके ओ 3500 रुपयावला सुविधा अपने सब केना नहि लै छियै? अपने सब कहै छियै ने बीमामे बहुते फायदा छै, अहाँ सब 3500 के बीमा कराउ, अंचल अस्पतालमे आउ आ ओहि हम अहाँके जे जे कीन कऽ दिअ पड़ै देबै। हँ, दवाइके मामलामे कनि दिक्कत हो रहल अइ, लेकिन अहाँके टेस्ट तऽ फ्री होइ छै ने, CT scan, MRI, x-ray, 10,000 के ब्लड टेस्ट। अहाँ एको आदमी कहू तऽ एकोटा जनता बीमावला एकोटा जनता कहू तऽ अहाँके जाँचमे एको रुपैआ लागल होतै। तऽ अहाँ ई सुविधा केला नहि लऽ लै छियै सरकारके? अहाँ सुविधा लऽ लिअ आ आइसँ आइ अहाँके आर्थिकवला बात हम कहलहुँ, आब ओ जमाना चलि गेलै। आब बिसरि जाउ कि सीमान्तकृत वर्गके लेल अलगसँ स्वास्थ्य सुविधा होतै, बिसरि जाउ। अहाँ बीमा कराउ आ सब किछु लिअ। उम्हर आब प्रश्न लऽ लै छी, ओतऽ पूर्व सहभागीके प्रश्न छल। हमर नाम तलेवर यादव, अहि हसपुर नगरपालिकाके वार्ड नंबर 2। हम जेना औषधि बारेमे सब कहिए देलक हँ। स्वास्थ्यके अबै है सर सफाइ सेहो, अयनके सर सफाइ देखल जाय, अयन फोहर है, अयनके ई स्थिति देखल जाय, एहि सबके मतलब पहिले तऽ ओ कहलकै दवा दारूके वास्तविकमे, ओहिके बाहेक सरो सफाइ अबै है स्वास्थ्यमे। ओ सर सफाइ स्थानीयके हम कहै छी ओ होबक चाही। अयनके स्थिति सब गोरे आयले छी, ई देखल जाय, हम ओतबे कहै छी, लेल जाय। स्वास्थ्य चौकीमे सर सफाइ नहि भेलै ताहिके गुनासो आम जनताके। सर सफाइ खास कऽ कऽ कहबै तऽ हमरा सबके एकटा समिति सेहो गठन भेल छै आ ओ समिति आब कहि तऽ देलहुँ जे एतऽ दुएटा विषय लऽ कऽ नगरपालिका चलि रहल छै, एकटा ऑफिस लऽ कऽ भागऽके आ दोसर रोड बनाबऽ, आ के ओहिके अलावा किछु काज एहिठाम नहि होइ छै। आ हमरा बुझाइए 2 साल हेबो नहि करतै कि। लेकिन हमसब सर सफाइ यदि व्यक्ति व्यक्ति करियै आ एतऽके जे कर्मचारी छथिन स्वास्थ्य चौकीके, ओ यदि अपन स्टाफ सब गोटे मिलकऽ यदि बहुते ठाम देखै छियै मंत्री सब झाड़ू लऽ लऽ कऽ फोटो खिचबै छथिन आ सर सफाइ करऽ जाइ छथिन, तऽ ओहने यदि कनिको कनिको झाड़ू लगा देबै तऽ ओ ठाम सर सफाइ निश्चित भऽ जेतै। आ ओहिठामसँ हल्का मैसेज दऽ देबै, साबुन बड्ड महग होइत हेतै, सर्फ बड्ड महग नहि छै, पानि बड्ड महग नहि छै, ताहि दुआरे एहि सबके लऽ कऽ सर सफाइ हमसब आसानीसँ कऽ सकै छी, ई बड्ड भारी बात नहि छै। बाकीके प्रश्न तरफ आबऽ चाहब, जिनका प्रश्न होइ ओ अपन प्रश्न राखि सकै छथि आरो विषयके लऽ कऽ। हमर नाम भेल रेखा देवी, 9 5 नंबर वार्डके। आब हमरा हेल्थ पोस्टमे इएह हमरा सबके समस्या है जे महिला सब अबै है, टॉयलेट बढ़िआँसँ नहि बनल, ई सब घेरायल नहि है। आब इंचार्जे साहब कहै छथिन ककरो धियापुता फोहर कऽ दै है तऽ हुनके सबके बात कहलक, ई घेरा जेथिन, एकटा या केबाड़ी लागि जेतै, सब चीज रहि जेतै तऽ ठीक रहितै, तब तऽ बात नहि इंचार्ज साहब सुनथिन। धन्यवाद। आब जेना हमरा सबके समस्या है जे हमसब खटै छी आ हमरा सबके पैसा नहि दऽ रहल रहै छथिन, आब हुन ऊपरसँ देबे नहि करै छथिन तऽ नीचावला के देथिन। जहियासँ ई मेयर भेलै हन 2 नम्बर हमरा सबके अथीमे वार्डमे, एहि क्षेत्रमे 2 नम्बरमे 9 पंचायतमे, तऽ ई सब दिन झगड़े करै छै, नहि एकोटा कोनो विकासके चरना नहि करै छै। अखनी लोक सब एकदम डिरियायल घुरै छै। ओ पैसावला है, ओ जाके मंत्रीके केकरो केकरो ऊपरे ऊपरे अपन बात कऽ लेलक आ गाम नहि आबऽके बात नहि कहलक। के विषयमे स्वास्थ्यके विषयमे तऽ देखबे करै छी, नहि एहिमे बिजली है, नहि एहिमे पंखा है, नहि केओ नहि अबै, ओना देखू ने हगने है मालगुन 9 ढकिया। तऽ हमर के नाम स्वास्थ्यके विषयमे तऽ कथी कहब। ई सब अबै छै तऽ केओ आयल 12 बजे, कोइ 2 बजेमे चलि गेल, एगो वाह नहि ड्यूटी कऽ लेलक हाजिरी आ ओ चलि गेल 11 बजे घरे। एकरा कथी करबै, ओ कतहु हेबे नहि करै एहिमे। हमर नाम छनि सीता देवी महरा। हमरा पास नहि तऽ है कुछ नहि, लेकिन एकटा शब्द हमहूँ उठाबऽ चाहै छी। जहियासँ अहाँ सब जे वोट भाट लेलियै यऽ, जहियासँ अहाँ सब केलियै यऽ तहियासँ हाल खाली हम गमे उठबै छियै, खाली मारिए मर्तन करै छियै। हमरा जनता सबके की होइ हइ नहि होइ हइ, अहाँ सब देखभाल नहि करै छियै। जनता मरलै कतहु, अहाँ सब रहली कतहु। हमरा एहि हॉस्पिटलमे ने पंखा हइ, ने बिजली हइ, ने अहाँके एकटा बेड हइ, ने एकटा एम्बुलेंस हइ, एकटा डिलीवरी होइ हइ। तऽ हमरा गरीबके लागी एतऽसँ लऽ कऽ जनकपुर दौड़ऽ पड़ै हइ। बीचमे जे कोनो हंगामा जे भऽ गेलै तऽ हम केकरा जेबै पकड़ऽ? एहिके लागी हमरा सुनके एहिमे एकटा एम्बुलेंस चाही, बेड चाही, पंखा चाही, ओहिमे भरपूर एकटा डॉक्टर बढ़िआँ चाही, जाकि हमरा सुनके गरीबके लागी एहिमे सुरक्षा होबऽके चाही। एतऽसँ ओतऽ तक हमरा सुनके दौड़क नहि चाही। सबटा उपमेयरे जी तरफ फेरो हेतै। उपमेयर जी, बिजलियो नहि छै, बेडो नहि छै, स्वास्थ्य चौकी चलि केना रहल छै? सएह हमर अथी प्रश्न महिलाके सुनिकऽ बड्ड खुशी लागल हँ। ओना ई वार्डो हमर अइ आ एहिठमन हमर घरो अइ। हंसपुर नगरपालिकाके वार्ड तऽ हमर नवो अइ, लेकिन खास कऽ कऽ 2 नम्बर वार्डमे हमरा घर सेहो अइ। 2 नम्बर वार्डमे अखन जे एकटा एम्बुलेंसके चर्च उठलैए तऽ हमरा नगरपालिकामे सर अथी सबतरि होइ छै सालमे 2टा नगरसभा, हमरा नगरपालिकामे 2-2 महीनामे नगरसभा होइ छै। आ जाहि नगरसभामे हम पहुँचै छियै तऽ सबसँ पहिले एम्बुलेंसके चर्च करै छियै आ सबसँ पहिले स्वास्थ्य आ शिक्षा कृषिके प्रश्न उठबै छियै। ताहि दुआरे आइ हमरा नगरसभामे भऽ रहल छै नगरमे, लेकिन हमरा बुझले नहि छै, हमरा खबरे नहि छै, हमरा बजायले नहि गेल छै। अव्यवस्था छै, महिला स्वयंसेविका सब सेहो कहि रहल छथि। शौचालय शायद बनल छै, लेकिन अव्यवस्थित गेट सबके कारण छै आ गेटके कारण आब आरो रहतै, किया तऽ 3टा वार्डके योजना मेयर साहब काटि लेलखिन हँ। जेना ई 2 नम्बर वार्ड, एकटा 4 नम्बर वार्ड, एकटा 6 नम्बर वार्ड, वार्डके योजना काटऽके हुनका अधिकार के देलकैए? दोसर बात, हुनका कहल गेलै जे अपने ओ योजना किया कटलियै, तऽ आब आइ बहुमतसँ पारित करथिन नगरसभामे जे उपमेयरके अधिकार सेहो खतम। आब एहिठमनके स्वास्थ्य पिसा रहल छै, शिक्षा पिसेतै। जी जी जी, तऽ वएह तऽ जे आवाज उठबै छै ओकरा साइड कयल जाइ छै। आब ओ कतऽ छै से कहू ने। नगरसभामे हम आवाज उठेने रहियै जे हमरा सबके डोजरके कोनो काज नहि अइ, हमरा सबके अपने 78 लाखके गाड़ी कीन रहल छी तकर कोनो आवश्यकता नहि छै, अपने 48 लाखके गाड़ी किनबै तैयो हेतै। हमरा एकटा खटारा सनके भाड़ामे भेटल अइ सरकारी दरपर, हम कहलियै हम गाड़ी लऽ कऽ घर नहि जाइके अइ, हमरा फेर नगरपालिकामे बुझाबऽके काज करऽके, कोनो हमरा खाली सेवा सुविधा चाही। रहि गेलै बात जे एम्बुलेंस किननाइ अति आवश्यक छै, तऽ ओ हमरा नगरसभामे इन्वाइटे नहि होइ छै। आब आइके सुनलियै जे बहुमतसँ हमर अधिकारो कटा रहल छै, तऽ हम की कऽ सकबै से कहल जाउ अपने सब। कनिक मंत्रीजीके एहिमे जोड़ऽ चाहै छी। मंत्रीजी, प्रदेशके भीतरेमे रहल एगो नगरपालिका छै, एतेक समस्या सब छै। आब जेना स्वास्थ्य चौकीमे शौचालयोके बात भेलै, आम जरूरत वाला बिजलियो नहि छै। प्रदेश सरकार एहिमे किछु समन्वय या सहयोग किछु कऽ सकै छै कि नहि? एते उपराग तऽ अहूँ सुनि लेलियै। निश्चित बात छै, ई हमरा उपराग सुननाइ हमर धर्मो छै। कारण कहै लेल तऽ हम निश्चित रूपसँ सामाजिक विकास मंत्रीके नातासँ स्वास्थ्यो मंत्री छियै, लेकिन हमर अधिकारके सीमित 7टा अस्पतालमे मात्र कऽ देल गेलै। लेकिन एहनो बात नहि छै जेकि हमसब अपन धर्मसँ च्युत छियै। कारण स्वास्थ्यके जे अपनेके डाटा छै ओ वास्तवमे कहल जाय तऽ 7 प्रदेशमे सबसँ निम्न कोटिके व्यवस्था जे छै से 2 नम्बरमे छै, 2 नम्बर प्रदेशमे छै। एकर बहुत कारण छै। हम स्पष्ट परसुओ हम अपन भाषणमे कहलियै, पछाड़ी पड़िए कोइयो प्रदेश हो ना, पछाड़ी पाड़िए कोइयो प्रदेश हो, 300 वर्षसँ एकर शोषण भेलै, एकरा राज सत्तामे अधिकार नहि प्राप्त भेलै। आब लेकिन ई बार बार कहिके, एतबे कहिके माने की कहै छै अथीवला बात नहि छै, निष्केवला बात नहि छै। आब जे थोड़बे अधिकार भेटल छै तऽ ओहि थोड़बे अधिकारके उपयोग कऽ के जे छै ताहिसँ अपनेके हम विश्वास दियाबै लेल चाहै छियै। एहि आब हिनका सबके की छै, मेयर उपमेयरके व्यक्तिगत अथी बनल छै, लड़ाइ बनल छै। वास्तवमे हमसब पेपर तेपरमे मारिते पढ़लियै, ई शायद हमरा लगैए धनुषा जिलाके सबसँ जे लड़ाकू नगरपालिका छै तऽ शायद इएह नगरपालिका छै। ताहिसँ हमरा एहि सम्बन्धमे न मेयर साहेबसँ किछु कहना छै, न उपमेयर साहेबसँ कहना छै। हम एते जनताके बीचमे जेना ओ कहलखिन ने जेकि हम बर्थिंग सेंटरके सम्बन्धमे कहले छलियै, निश्चित बात कहले छलियै। ओहि समय हमरा ई मालूम नहि छलै कि हम जे छै साते अस्पतालके अथी मंत्री छियै, लेकिन नहियो रहैके बाद जे छै ई होसपुर ने छै, होसेपुर ने छै, होसपुर नगरपालिकाके ई जे देख रहल छियै तऽ जे कमी कमजोरी हम देखलियै, सबसँ पहिले तऽ एकरा घेरेके समस्या छै, गेटके समस्या छै, लैट्रिन बाथरूमके समस्या छै। ई जे छै हम अपने सबके वादा करै छियै, हमर अधिकार नहि छै, हमर कर्तव्यो नहि छै, तत्पश्चातो हमर नैतिकता कहै छै जेकि एहि तरहके हेल्थ पोस्टमे आबिके आ ओहिना चलि जेनाइ हमर नैतिकता नहि छै। ताहिसँ ई सब समस्याके समाधान आ जे छै से हम निश्चित रूपसँ ई फिजिकल जे छै हम करबै। लेकिन डॉक्टर साहबसँ हम इहो कहबै कि अपने जे छै गुटबन्दीमे नहि लागिके, न मेयरके तरफ लागिके न उपमेयरके तरफ लागिके, अहाँ जे छै एकटा डॉक्टर छियै आ सरकारके तलब लै छियै, जनताके सेवाके व्रत राखले छियै, तऽ जनताके आ बड़ी दुखके बात छै यदि मेयर नहि दै छै या उपमेयर नहि दै छै या नगरपालिकासँ नहि, तऽ अहाँ कतौ एकरा लेल कहलियै जे कि दवाइ दवाइ हमरा नहि भेट रहल छै, सहयोग करऽके लेल तैयार छी अहाँ? एकदम ठीक छै। संक्षिप्तमे कनि स्वास्थ्य स्वयंसेविका जी तरफ आबऽ चाहै छी। अहाँ सबके जेना समस्या एलै, अहाँ सबके साथिये कहलखिन हँ जे टॉयलेटके समस्या छै, बेड सबके समस्या छै, विभिन्न उपराग सब जे अबै छै या समस्या सब जे छै, तऽ एहिके बारेमे ककरो कहऽ जाइ छी अहाँ सब? एहिपर सुनवाइ भेल छै कि नहि, या समस्या एहिना यथावते अहूँ सब छोड़ि देने छियै? हमसब सर कहै छी, कहऽ जाइ छी हुनका सबसँ तऽ मेयर लोक सबसँ बुझबे नहि करै, हमरा सबके तऽ वैल्यूए ई सब खराब कऽ दै हइ, आ हमरा सबके के पुछतै? 2 गो 4 गो हमरा सबके बात के सुनतै? हमसब तऽ पहिने गेली ओहि समस्या सबके समाधानमे कहऽ लेल, तऽ पहिने ओ 2 गो बाते कहि देलक, ई छैन किछो नहि अबै हबै, ई बातके फरमेसी करैए है, कथी हेल्पसमे कथी दै है, कोनो व्यवस्थे नहि है, से कहि दही सर, ताहिके कोनो कथी कयल जाय। आब हमसब 2 गो बातो सुनि कऽ हिनकर तऽ बीड़ा उठेने छियै, तऽ आब तऽ हमरा सबके करऽ पड़ै है। बातो सुनि कऽ जे कैली जते धरि चलल ओते तक लाभ गेली, जेना कोनो चीज आबहिएके भेल, खोपे बारेमे भेल, विटामिन आयल, पोलियो आयल, तऽ आब तऽ नहिए अबै है एम्हर, आज आयल छलै, तऽ ओहि सब काममे हमरा सबके जे खटली, घर घर बोलैली, घर घर कहली, तऽ गेली ओहि सबके धियापुताके सुविधामे खोप लागऽ लागी, बाल बेटा खिबऽ लागी, विटामिन लागी, पोलियो थोपा लागी, सब लागी सर हमसब तैयारी रहै छियै। जखन खानो खाय लए बैसै छियै पहुँच जाइ है, आब कऽ चलऽ पड़ी, बुझलियै? सुनीता, हमरा सबके व्यवस्था ई सब किछो नहि करै छथिन, किछु नहि। स्वास्थ्य महाशाखा सब हमरा सबके साथमे सुनीता गुप्ता जी छथिन, हुनकासँ संक्षिप्तमे। नमस्कार सब जनाके, हमर नाम सुनीता गुप्ता भेल। हम अखन सामाजिक विकास मन्त्रालयके स्वास्थ्य महाशाखा अन्तर्गत कार्यरत नर्सिंग अधिकृत छी। स्वास्थ्य महाशाखा सामाजिक विकास मन्त्रालयके एकटा पाटोके रूपमे छै। ई 8 जिल्ला भीतरमे कोर्डिनेशनके जिम्मा मेन सम्हालतै, जे मन्त्रीजी अपने सब लग बारम्बार कहले तऽ 7टा अस्पताल छै हमरा सबके बीचमे, सँग सँगे पार्टनर एजेंसी सब छै, हाँ, विभिन्न सङ्घ संस्था सब छै जे स्वास्थ्यमे आबद्ध छै, काज करै छै, ओहि सब सँगे कोर्डिनेशनके सबसँ पहिलका प्रथम मेन भूमिका कोर्डिनेशनके लागि राखै छै। दोसर बात छै स्वास्थ्य महाशाखाके सेहो जिम्मेवारी छै, मन्त्रालयके कार्यभारेमे पड़ै छै कि विभिन्न नीति नियम ऐन सब बनाबऽके, तो स्वास्थ्य सम्बन्धित सम्पूर्ण ऐन सब बनाबऽके जिम्मा सेहो स्वास्थ्य महाशाखाके रहै छै। एहि भीतरमे हम कहऽ चाहब कि स्वास्थ्य ऐन अखन संसदमे पेश भेल अछि, सँगसँगै खोप ऐन बनऽके क्रममे अइ। भर्खरे मात्रै हमसब गत साल 75मे, अब 1 वर्ष मन्त्रालय, 1-1.5 वर्ष मात्रै तऽ भेल छै मन्त्रालय गेला, ओहिमे हमसब कैंसर अस्पताल स्थापनाके लागि सम्भाव्यता अध्ययन सेहो केने छलियै। सँगसँगै स्वास्थ्य महाशाखाके रोलमे जे कहै छी तऽ एहिठाम जेना पालिका लेवलके बात अबै छै, जखने प्रदेशके बात अबै छै चाहे सङ्घके बात अबै छै, एहिमे सब जगहसँ माननीय मन्त्रीजी तखनो बात रखले तऽ कि ई पालिका लेवल प्रदेश अन्तर्गत नहि छै कहिके, इनका कंट्रोल या तऽ डायरेक्ट लोकल करै छै कि तऽ सङ्घीय मन्त्रालय करै छै। तेहने एकटा समन्वय करऽवला जहाँ चेन ऑफ कमांड जे कहै छै ने, एकटा केकरा अंडरमे के कहि कऽ, तेहन अगर डिफाइन रहितै तऽ शायद सामाजिक सामाजिक विकास मन्त्रालयसँ, स्वास्थ्य महाशाखासँ हमसब सेहो आबिकऽ सुपरवाइज कऽ सकै छलियै, देख सकै छलियै। से सब एकटा लैकिंग छै। आब कहू, केन्द्रसँ लैकिंग कहियौ आ चाहे कतऽ नहि मिलल छै डिफाइंड। सब आदमी अपने आपमे एकटा इंडिपेंडेंट कहै छै, हमसब स्वतंत्र गवर्नमेंट छै। सब पालिका अपने आपमे एकटा सरकार छै, प्रदेश अपने आपमे एकटा सरकार छै, केन्द्र अपने आपमे एकटा सरकार छै, लेकिन केकरा नियन्त्रणमे के छै आ कते तकके अधिकार छै केकरा नियन्त्रण करै लागि, से डिफाइन नहि भेलासँ सेहो कनिक समस्या आबि गेल छै, जाहिके चलते ई लोकल लेवलमे हमसब सुपरवाइज करऽ चाहे लिंक करऽ चाहे कोनो चीजके अनुगमन करऽ नहि सकि रहल छी। आओर किछु पूछऽ चाही? धन्यवाद। इम्हर महिला सहभागीके एगो बात आयल छलै। 2 नम्बर वार्ड, प्यारी देवी। हमरा वार्ड नहि देखियौ, कहू जाइ छी तऽ नहि अबै है। सुइए लाबऽ कहला गेली, 2 बेरके गेली तऽ आयल, कोनो महीना नहि नहियो जायल। आ एखन तऽ 2 गो 3 गोराके कहि अयली आबऽके तऽ केओ नहि आयल। भरत सहनी, हंसपुर नगर पालिका वार्ड नंबर 2 में घर भेल। हम मंत्रीजीसँ प्रश्न राखऽ चाहै छी कि हम भकुण्डे बेसीमे कनि बेसी रहै छी, ओहि दुआरे इएह स्वास्थ्य चौकी एहने छलै ओहूठाम, ओ हालेपर नगर पालिका भेलै, तऽ अपने तऽ प्रत्यक्ष अखन देख लेलियै कि एहिठाम बेड नहि हइ, दवाइके असुविधा हइ, सब किछु मतलब छिन्न भिन्न हइ। तऽ अपनेसँ शॉर्टकटमे इएह प्रश्न करऽ चाहै छी, अपने देख कऽ एतबे तक छोड़ि देबै कि बातके अगाड़ी जा कऽ रखबै? ओहिठामके लोक कही बोलू मधेसिया डेराइ हइ, अपने शायद ओहो डरसँ शायद एहिसँ नहि जेबी कहऽ कि ओहनो बात अब यहाँ सब लऽ हम ओहिसँ सुनै छी से बात। के जवाब पहिले ओ दऽ चुकल छथिन, एहि विषयके जवाब आबि चुकल छै। ओ कहलखिन जे हम एहि विषयमे करब, हुनकासँ जे हेतै क्षेत्राधिकार स्थानीय सरकारमे छै। करब तऽ सर एगो बात कहै छी, ओते दिन नहि करब। ओहो नए नगर पालिका भेलै तऽ बहुत जल्दी भऽ गेलै, एहिठाम 2-2 साल बीत गेलै, कुछो नहि भेलै। ई मंच एना खड़ा कैलियै, आतबे सुनि कऽ चलि जेबै आ फेर दोसर तेसर चुनाव हेतै तब होतै, तऽ कनि असुविधा भेलै। तऽ हम सुविधाके लेल अपनेसँ मंत्री सबसँ सुनऽ चाहै छी अगर फिर कि एहि बातके कहिया तक होतै, से कनि हमरा सबके आशा देल जाउ। नमस्कार, धन्यवाद। स्वयंसेविका जी, अहाँ सबके समस्या केना कऽ कऽ समाधान हेतै जाहिसँ स्वास्थ्य सेवामे अहाँ सब नीक जकाँ भूमिका निर्वाह कऽ सकै छियै? किनकासँ की सहयोग अहाँ सबके चाही अन्तमे? हमरा सबके सहयोग एहिसँ सर होतै, हेल्थ पोस्टमे दवाइ अयतै, डॉक्टर साहेबके पासमे हमरा सबके देतै, हमसब जनताके सेवा करबै, धियापुताके देबै, सेवा करबै, हमरा सब बुते तऽ इहे काज होतै कि कोन काज होतै? हमसब तऽ ओहीके काजके मालिक छियै। जे अबै दवाइ ओहिसँ वितरण होतै, हमहूँ लऽ जाकऽ धियापुताके जेना आगाँ पहिने दै छलैए, आयरन चक्की दै छलियै, विटामिन खिबै छलियै, पोलियो थोपा खिबै छलियै, सब चीज दवाइ दै छलियै, आ अखन देबे नहि करै हइ। अखन वार्डमे जाइ छी, गर्भवती महिला सब ई आयरन चक्की देबे नहि करै, आ बात बनबऽ अबै हबैया, जा की खाइ छी ढोआ लऽ कऽ कीन कऽ, एना कऽ झपटि लै हवे, तैयो थुथुर भऽ कऽ जाइ छी। की कयल जाय? की छै डॉक्टर साहब, पोलियो थोपा नहि आबै छै? स्वाभाविक छै ई जे मंत्री साहब कहलखिन की छै कहि कऽ एहि सम्बन्धमे, जेना विटामिन आ कथी पोलियोके सम्बन्धमे पहिले हम कहि चुकल छी कि मिस अंडरस्टैंडिंग छै, ई सब चलै छै। विटामिन सेहो छै, तकरा बादमे पोलियो खोप सेहो चलै छै, तकरा बादमे वैक्सीन सब हमरा सब सेहो चलै छै, पर्याप्त छै। नहि नहि भेटै छै। स्वाभाविक छै, एना छै हिनका सबके। आब पहिले जे छलियै तऽ जेना आयरन वाला बात जे छै से आयरन वाला बात कहलखिन से हमसब वार्डेमे जाकऽ जे है से प्रत्येक गर्भवती महिलाके दै छलियै, लेकिन अखनके एकटा नया अवधारणा की आयल छै कि अहाँ जे है से अपना झोरामे आयरन चक्की रखै छियै आ गर्भवती मायके दऽ दै छियै। लेकिन स्वाभाविक छै हमरा सबके एना छलैए कि गर्भ स्थापित भेलाके चौथा महीनासँ लऽ कऽ प्रसूति भेलाके 1.5 महीना तक लए खुआबऽके छै। तऽ ओहिमे की होइ छलै, हिनका सबके जे दै छलैए तऽ बीचमे कहियो टूट फूट भऽ गेल, कहियो देलक कहियो छूटि गेल, तेना तऽ ओ कंटिन्यूटी सेहो होइ। आ तकरा बादमे ओहिके साथ साथ की होइ छलैए, ओ जेना आब गर्भवती माय सब जे छै से एहिठाम अबै छै तऽ पहिलाके जेना पहिलेके दरबन्दी छलैए ओहिमे किछु थप भेल छै, हमरा लग महिलाके जे नर्सिंग स्टाफ सब छै सेहो बढ़ल छै, तऽ ओहि दुआरे एकदम दक्ष नर्सिंग स्टाफ सब छै। तऽ ओकरा सबके तकरा बादमे ओ अपनाके आयरन चक्कीवला बात जे छै तऽ हमरा सबके ई अवधारणा छै, नया अवधारणा छै, से गर्भवती मायके डायरेक्ट अहाँ नहि दियौ, एहिठाम एतै तऽ ओकरा ब्लड प्रेशर जेना जाँचि देबै, ओकरा वेट कऽ देबै, ओकरा जे गर्भके अवस्था छै सेहो जाँचि देबै, अहाँ दऽ देली तऽ वही रहि गेलै ने। तऽ ताहि दुआरे हिनका सबके जे है से किछु वञ्चित कयल छै। तकरा बादमे किछु दिन पहिले जे छै अपनेके जेना कोटिनवला दवाइ दै छलैए निमोनियाके उपचार करऽके लेल, ओकरो सिस्टम चेंज भेलै। तकरा बादमे जे छै जेना कहल गेलैए से दवाइ छै कि नहि छै, स्वाभाविक छै एहिठाम अपनेके विभिन्न दवाइ छै, जेना गर्भवतीके अलग छै, फैमिली प्लानिंगवला अलग छै, तकरा बादमे जनरल हमरा सबके ओपीडी सञ्चालन करऽवला जनरल प्राथमिक उपचारवला अलग छै। तऽ ओहिमे जेना एहि सबके गर्भवती जेना आयरन छै ओ छै, खोपवला हमरा सबके छै, तकरा बादमे कहियो जेना प्राथमिक उपचारवला जेना हाई एंटीबायोटिक सब छै, से सबमे किछु कहियो काल त्रुटि होइ छै कि तेहन छै। उपमेयर जी, स्थानीय तहमे एलै स्वास्थ्य, स्वास्थ्यके लेल बहुत उपरा गेलै, खास कऽ कऽ अहाँ सबके नगरपालिकाके लेल। आब जे जेना विवाद छै जे छै, लेकिन उपमेयरके हैसियतसँ अहाँ की प्रतिबद्धता अपने आम जनताके की देबै जे स्वास्थ्य सेवामे केना सुधार हेतै? जी हमरा देखियौ, कारण एकेटा छै जे झूठ प्रतिबद्धता नहि कऽ सकै छी हम, ओतेक लम्बा राजनीति नहि बुझै छियै, हम सत्य तथ्य बजै छियै। हम एक बेर बातके कहि देलहुँ हँ जे आइ नगर सभा छै, ओहि नगर सभासँ की रिजल्ट निकलल छै जे हमसब 4-5 गोटेके हमरा सबके खबरे नहि छै, ताहि दुआरे आब आइ ओ की रिजल्ट निकालथिन। जँ हमर अधिकार हमरा ओ छीन लेथिन तऽ हम तऽ आगाँ बढ़बै, तऽ हम कतऽसँ प्रतिबद्धता जनेबै। रहि गेलै बात संविधानमे जे अधिकार देल छै मेयर उपमेयरके, ओ केओ छीनऽ नहि सकैए, लेकिन आइ बहुमत द्वारा छीन रहल छथिन, खबर नहि छै। जँ हमर अधिकार रहि जेतै तऽ हमर प्रतिबद्धता अइ जे हम अपने सबके सुधार करक कोशिश करब। मंत्री जी, प्रदेश सरकार के जतबे क्षेत्राधिकार छै ओहिमे आम जनता के निष्पक्ष रूपसँ सहज सेवा सुविधा भेटै, ओहिके लेल अहाँके की प्रतिबद्धता छै? देखल जाउ, हमर सबके जे छै ने, हमर सबके लड़ाइ जे छै मधेश आंदोलन समाप्त नहि भेल छै। मधेश आंदोलन एक तरह से जारी छै, अखन हमसब ब्रेक देले छियै। हमर सबके जे मांग छै जेना स्वास्थ्य सेवा छै, तऽ एकर जे सारा संसार के जे नियम छै, प्रदेश सरकार के अधिकार सम्पन्न कऽ के सम्पूर्ण दायित्व प्रदेश सरकार के देल जाय, नीतिगत निर्णय लैके नेपाल सरकार के संघीय सरकार के ये होय आ व्यवस्था होय। और ई पालिका के नाम पर जे गलत तरह के आ जे प्रचार कर रहल छै कि पालिका के अधिकार देले छियै, एहिमे प्रदेश सरकार के कोनो अधिकार नहि छै, तऽ ई एकदम गलत अथी छै। अपने के पालिका के नाम पर सिर्फ ये खाली बेवकूफ़ बनाबै छै, पालिका के गाँव पालिका नगर पालिका के लोग के बेवकूफ़ बनाबै छै और ओ सम्पूर्ण अधिकार के केंद्रीकृत केले छै। तकर विरोध में हमसब लड़ाई लड़ि रहल छियै। अवश्य धीरे धीरे हमरा सबके सफलता हेतै। एके दिनमे रोम नहि बनि गेलै, तऽ तहिना एके दिनमे अधिकार नहि भऽ जाइ छै। आइ भारत जकाँ देशमे 70 वर्ष भऽ गेलै प्रजातंत्र भेला, अंग्रेज से छुटकारा पेला, लेकिन अखनो दिल्लीमे जे छै पुलिस जे छै दिल्ली सरकारके नहि छै, ओ केंद्रीय सरकारके छै। तऽ 70 वर्षके बादो छै। तहिना जे छै आस्ते आस्ते अधिकारके प्रत्यायोजन हेतै, हमरा सबके अधिकार भेटतै। अधिकार मिलो या नहीं मिलो, हम सब अपन कर्तव्य में, जेना अखन स्कूल में 1 क्लास से 12 क्लास तक हमरा सबके कोनो अधिकार नहीं छै, लेकिन तखनो कोनो स्कूल में 5 लाख, कोनो में 25 लाख, कोनो में 50 लाख दए के कम से कम बच्चा तऽ हमरे बच्चा पढ़ै छै, तऽ ओकरा माथा पर कम से कम छत भए जाय, ओकरा बैठे लेल ओ चटिया पर नहि बैठे पड़े, बेंच भऽ जाय, ई हमर दायित्व छै। तहिना जे छै जेना अखनी देखलियै स्वास्थ्य सेवाके एते दुर्गति अवस्था छै, तऽ देखलियै तऽ माया तऽ लगै छै, अधिकार नहियो होय तऽ हमरा सब जे छै एहिमे लगानी करबै, लेकिन आब सम्पूर्ण एहने स्थिति छै तऽ कते लगानी करि सकबै? आखिर लगानियो हमरा कुछ भेटतै, केंद्र से भेटतै। अंतमे एतऽ के लेल किछु नहि, एतऽ लेल तऽ हम कहि देलहुँ कि ई छहर देवाली जे छै, बाउंड्री वाल, एतऽके लैट्रिन, एतऽके गेट, ई सब जे देखलियै बहुत दुख लागल। और एकरा जे छै इएह साल जे छै ओ भाइ साहेब बहुत जोर दै छलखिन, तऽ इएह साल जे छै एतेक काज हम करबा देबै, प्रदेश सरकार ई काज कऽ लेतै। बेस, तऽ आइ के जनमंच के बहस हम एतै समाप्त करै छी। बहस के विषय में अहाँ सब हमरा सबके अपन अपन सलाह सुझाव पठा सकै छी। ओहिके लेल हमर सबक ठेकाना रहल अछि अपन टेलीविजन, भ्रमरपुरा चौक, जनकपुर धाम। संपर्क नंबर 041 530 601, 041 530 603। Email address janmanch.apantv@gmail.com। अहाँ सब हमर सबक सामाजिक संजाल यूट्यूब आ फेसबुक पर कार्यक्रम देखऽ के साथे ओतऽ अपन अपन सलाह सुझाव दऽ सकै छी। आइ के जनमंच के बहस में संपूर्ण सहभागी के साथ तीनू गोटे अतिथि के बहुत बहुत धन्यवाद दैत कार्यक्रम से विदा चाहब। हम सब फेर से उपस्थित हेबे करब, ता धरि के लेल धन्यवाद, नमस्कार।